नमस्ते साथी सब, हम सुमित द दिल्ली में अहाँ सबक स्वागत करै छी। आ एकटा नया ट्रेलर देखलियै साथी सब, आरती नाम से मैथिली में। ई ट्रेलर छलै आबऽ वाला वेब सीरीज के, जेकि ओरिजिनली नेपाली छै, मैथिली में एकरा डब कयल गेल छै। ई ट्रेलर एकटा क्राइम सस्पेंस टाइप के वाइब दै छलै। आरती एहिमे एकटा लड़की के नाम रहत, ओकरा साथे किछु दुर्घटना हेतै आ वही पर ई पूरा वेब सीरीज रहत। आ आरती के परिवार आ ओहि रीजनल एरिया पर ई बेसी फोकस करत। ओकरा सबके बेसी पुलिस के सपोर्ट नहि मिलला पर ओ सब अपने आप से केना इन्वेस्टिगेट कऽ कऽ आ क्रिमिनल के मालूम चलला पर की की करतै, ओहि पर ई पूरा सीरीज रहत। कम से कम ई ट्रेलर देख कऽ तऽ एते मालूम चलल। ई सीरीज के नेपाली में डिस्ट्रीब्यूशन के काम ओएसआर डिजिटल के देल गेल छै आ मैथिली में आदर्श प्रोडक्शंस के। लेकिन हमरा पर्सनली नेपाली से बेसी मैथिली डबिंग बढ़िया लागल। आब ई हमर मातृभाषा के चलते सेहो भऽ सकैए। अहाँ सब अपने ई दुनू ट्रेलर देखब, डिस्क्रिप्शन में लिंक है, आ कहब केहन लागल। एकर रिलीज डेट तऽ ओना अखन तक फाइनल नहि छै भेल, लेकिन ई रिलीज हैत नेट टीवी आ गैलेक्सी 4K पर। नेट टीवी के जे सब सब्सक्रिप्शन आ सेटअप बॉक्स लेने छी से सब देख सकै छी। नेट टीवी के ऐपो छै, लेकिन गैलेक्सी 4K के नहि छै। इंडियन सिटीजन सब शायद नहि देख सकब, कैलाकि ई दुनू नेपाली टेलीविजन कंपनी सब छै। ई सीरीज के बेसी चर्चा नहि छै आ एकर बेसी इन्फॉर्मेशनो नहि छै नेट पर। वही सब कहलियै अपनो सब कनी चर्चा कर लीती कहि कऽ। एकर कास्ट, कैरेक्टर, डबिंग आर्टिस्ट सब डिस्क्रिप्शन में देख सकै छी। तऽ आइ लागी एतबे, हंसैत रहू, धन्यवाद।